हम नहाय। अरे गर्मी है, नहाय कर, समझलिए? टेंशन नहीं ली, भैया भाभी नहीं है। देखो, आराम से पानी डाल, देखिए कितने खुशी लागत। हाँ, टेंशन नहीं लियो ना। देखो, धीरे धीरे जो पानी डालो ना तो करी जुआ। देखिए, ये देखो है, मजा आवे है? हाँ? ला। आब उठ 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 उठ। हाँ, टेंशन नहीं लियो ना। ओहो, उठने तो ला ला, वैसे भैया भाभी आवे वाला है कल। ला। हमरो जाइए तो। तुम उझलने देते ही कहाँ हो? तुम बार बार मना कर देते हो। इधर इधर, मैंने सामना। अभी तुम्हारा भाभी आएगा ना, तुम्हें बहुत अरे बैठ पे नहीं। अच्छा नहीं लगेगा ना फिर तुम्हारे साथ। अल्लाह, बैठ, एक मिनट, एक मिनट बैठ, एक के बैठा है बाप। लाओ लाओ ना, लाओ ना। अहाँ डरे नहेलू ना तऽ केना नहि मजा एतै आ? हाँ। अहाँके जे लरम लरम हाथ से जे साबुन लगबै छै, बाप रे, दिल गार्डन गार्डन हो गेल। एहि लेल तऽ अहाँ पर फिदा छियै। एहिमे लगा दू, लगा दू, लगा दू। कैसे लगा? अरे सर्दी ऐसे हो। टाइटे पहने। खोल दो देखियौ सर। देखियौ बा, पानी पहले उछालू ना। किसमें उजलू? आइ पर तब ना साबुन लगा, सूख जाए। दो, नहीं सूखेगा। निक लग रहा है क्या? अरे, अहाँ जैसन कनिया जे नहीं तऽ नीक केना नहि लगतै? ये तऽ जले है हमरा देख देख के। हाँ। काहे कि देखी ना, कहियो छड़ियो नहि पटलकै एकरा, केना मिल गेलै नयका कनिया, अच्छा कनिया। ये क्या हो गया हाथ में? अरे, काम करै छियै ने, से अथी सब हो गेलै। करिया हो गया, कुछ ज्यादा ही करिया हो गए हो। अहाँके कथी, एना किया बोलै छियै? हाँ तो लग रही है, इसलिए बोल रही हो। कोई घर वाला ले लेना बोलते हैं। और नहीं तो क्या। आँख में लग, आँख में, आँख में। आह। आब लगा दो। लगा साबुन और लगा। हाँ, माथा में ना। किसमें? हाँ, लगा दे, क्योंकि शर्ट टाइट है तो की करूँ? साबुन भी लगता ही नहीं है। ठीक से पता लगे नहीं तब। कैसे कैसे साबुन लेके आया। लो, लगा दे। भैया भाभी देख छै नीचे से, नहीं तऽ कोई देखबो नहीं करते, समझलियै? हाँ। अरे, ओहो हम के केकरो देखलहुँ ने, दोस्त के केकरो, तऽ साहेब नहाय तऽ हम देखलियै तऽ हमरो मन कयलक अहाँ लग नहाय। आब ला।